चाय पीते दही चाय बना के दिन राति बीड़ी सिगरेट गांजा दारू पी के जब पैसा उड़ा देलकै 10 साल से विदेश में छै आ टुटली मरिया में रहबै कहिया छत वाला घर हेतै। कहियो तऽ हमलोग छत वाला घर आँखि नहि देखल तऽ 10 साल से हमलोग घर वाला छै विदेश में। ई बुढ़बा रहै छै घर में आ कमाइ पैसा पठाइ छै तऽ सभटा उड़ाइ छै बीड़ी में आ सिगरेट में चाय में। कहै तऽ छलै 50,000 पठेलियै तऽ कहाँ पैसा एकटा तऽ एखन देखलियै। हाँ तऽ हमरो तऽ पठा देने छै 1 लाख रुपया, कहाँ पैसा ओरा गेलै, पैसा उड़ि गेलै पैसा। की जाने दुनू बाप बेटी। ए ठोर नमरी सा कथी पैसा पैसा तोरा आर के करै छौ? ओते तऽ पैसा भेजै छै, कथी भेलै पैसा? यहाँ हम टुटली मरैयामे रहबै 10 साल जे भेलै। तऽ कथी ताजमहल में रहब? ताजमहल वाली गे अखनी ओकर और से पछा गेल से बिल्डिंग बना लेलकै, हम लोग इहे में रहबै। तऽ बने ने बिल्डिंग। ए बाप रे बिल्डिंग वाली कहे बाप कना जोड़ाया कथी ने कान में झूला। हमरा एना जोड़े जोड़े देना टेंशन से मरे छी। एकरा आर के बिल्डिंग बनवे दे, बिल्डिंग वाली सब कहिले बाप का पैसा देगा बिल्डिंग बना दे। तू विदेश कथी ले गेल छै? 10 साल से भए गेलै। बापे के कहबै बिल्डिंग बना दे, बापे पैसा कहबै। भेजै छै से कथी करै छी? एबरी दादी हम कहै छियै छोड़ा सब कहिया आ ई दुनू टा रनिया सबके दिल जनिया सबके संगे लए के जो बेटा जन्मे ने छियै हम आ सुख करते के ए सुख करते के। अहाँके केओ कहैया नहि सुख करू तऽ घरो बनना चाही ने। कनिये दिन भेल छै विदेश गेला। ई घर नहि छै तऽ कथी छै? दुआरि छियै। 10 साल से यहाँ टुटली मरैया में रहता है, 10 साल से छै विदेश में, यहाँ टुटली मरैया में रहता है। ए ये ठोर नमरी सब तोरार का कोई कान में का सिक्की देलकौ हम बुझि गेलियै बात। कोई न हमरो कान में सिक्की देलकौ, हमरो खुदे जानै छै। 10 साल गेला भेलै विदेश, एहने घर दुआर में रहबै। लोग की ने की कर देलकै ओकर से पछा गेलै ती। आब हम एकटा टका तोरा आर के नहि लेबऽ बुझलऽ। आ तोरा आर के टका घर वाला पठाबै छै, तोरा आर के देखै छियै केना के बिल्डिंग बनाबै आब तऽ छै। हमरो के देबो न करबै अहाँके पैसा, पैसा भेजत आब घर बनाबै। पानि पड़ैत रहतै तऽ ओने से ओने से चुबैत रहै छै, ओने से चुबैत रहै छै, पूरा घर ओर में पूरा पानि पानि रहै छै, कतऽ रहतै धिया पुता? आ तोही जन्मेने छह ओकरा? तोही जन्मेने छह कि हमे जन्मेने छी? हमरो के कहाँ कहै छै, हमरे के जन्मेने छियै, अहीं जन्मेने छियै ने तऽ एहने घर दुआर में रहतै आब लोग। घर दुआर बनबै जाइ छै। जकर बेटा नहि, रहतै बहुते विदेश नीक में से रहतै हे टुटली मरैया में। तोरा के सब खेला मेला हम बुझि गेलियै। तोरा के बाप भए जे कान में सिक्की दै छै ओहि सिक्की से राम ललवा का कोनो फर्क पड़े वाला नहीं बाप छै। भैया सिक्की देते नहीं दै छै हमरो बाप भैया सिक्की, कथी के बाप भैया सिक्की देते हमरो कान में? तऽ एते दिना से ई बात कहाँ आबै छलै जे घर दुआरि नहि बनै छै? एते दिना से सोचै छलियै देखै छियै आइ नहि तऽ काल्हि बनिए जेतै। आइ 10 साल भए गेलै नहि बनै छै। आब हमरो के छोड़ि दै छलै, कहै छलै बाबू सगन जिंदा बना देतै। ई बाबू तऽ अपने पैसा सबटा उड़ाइ छै, कथी घर बना देतै? आ तऽ तोरा बाप के पैसा नहि उड़बै छौ? आ खेत जे 10 कट्ठा के कीन देलियै से ककर छै? ककर? हमरे हेतै ओ खेत। 10-10 कट्ठा के खेत कीन देलियै तऽ कने घरो तऽ सोचू, घरो बनना चाही ने। आइ हमरा साँझ में फोन कए कऽ आ तोरा आरके जिम्मेवारी हमरा आब नहि लेके छै। तोरा आरके जे जे मन होइ छै से से कर आ अपना अपना घर वाला के बोला कऽ आ राजा या रानी बनल रह, ले जे मन होइ छै से कर। देखौ जी देखलियै कोना कोना बोलैत रहै छै, बजला। केना एगो गप के तऽ भरि देलक। पैसा के बात जहाँ उखाड़ू ने तहाँ तऽ एहिना करे लगै छी। भौजी छी ए ए भौजी याला मर्दनी भरसा नहीं वाला भौजी भूख लागल छै खेबै ना? भनसा करके ओकरा ला राखि दै छै कान मर्दनमी। हरदम ए भौजी गाम घर कथी लेला भौजी आ? ने काम ने काज हरदम रहै छै गाम घर में बौआइत। आयो अहाँ जन्म करने रहै छी, अहाँ से के बियाह करल? ससुराल जेबै तऽ एहने में बास है। नहीं करबै हम बियाह, अहीं के पैसा से करके अपन बाप भाई के पैसा से देखू ने नीक गप कहै छै तऽ लगै छै केना भरि कथी के नीक गप कहै छै यार? सबके एहने रहै छै टप टप एहि बस दुनू तऽ बाप बेटी के बाबू कुछो तऽ कहनाइए अहाँ बेकार। दू कथी करल रहै छै? भनसा करके नहीं देबै खाइ लेते। कथी हम लोग घरे टा काम करै छियै, बाहर के काम नहि करै छियै। अहाँ कथी करैत रहै छियै भरि दिन? एगोटा काम नहि करतौ घर में भरि दिन तऽ ओकरा छौड़ा आओर संगे बौआइत घूमै। तऽ बौएबा नहि आब भजिया तोरा की मर्दनी होइया? जहाँ करैत रहै छै। करियो के खाइ लए नहि सकै छी। नहि सकै छै अहाँ कथी छी दू अटी? तऽ नहि खाइ लए सकै हमरा तऽ भैया भूखले के बियाह कर कथी ए लागै छै? ई धिया पुता छै, ई धिया पुता भनसा करतै? आगे मामा से भनसा करके नहीं देते खाइ ले। एकरा के बाप से भेंट हम करा देबै। कुली सब के दुनू टा के मेल मिलाप भए गेलैया। आ ई घोघ फूलिया सब हमरा घर के फोड़े ले चाहे छै। हाँ, घर के फोड़े ले नीक गप करत तऽ घर के फोड़े ले करै छै। तब तब देखी ने बाबू केना बजै छै, मुँहे मुँहे लगै छै बाबू के। नीक गप कहै छै, नीक गप। गे हमरा विचार से दूटा से सकबी नहि तू। सकबै नहि बा। जाबे बेटा हम पकड़ के घींच देबै। जाबा छौड़ा सब एते मलेशिया से ताबा एकरा आर के जे छै से बुकनी जकाँ बुझ नहि, हमरो खेत खोला चलि जाइ छै तऽ ई नहि छै करी के खाय वाला। अपने जे हाथ तऽ नहि देब हमरा खाय अखन तऽ हमरो खेते से आयल छियै ने। एकोटा काम नहि करै छै, भरि दिन रहै छै ओने बौआइत, अपनो से ने भातो काटि के नहि होइए खायल। अहाँ सब कथी ले छै? हमर भैया कथी ले बियाह करके हम सबके लाभ नहि छै? खाली अहीं के नरपन करै ले। हाँ। अहीं टा के नरपन करै ले, कुछो करै ले नहि। दे दे बाबू कथी कथी बजै छै। ए धिया पुता के काटि के देबै नरपन भए जाइ छै। हमरो कनी खेत से आयल छै, थाकल छै, लए के खाइए लेतै तऽ की भए जेतै? तोरा आर के एना कर, नुआ बस्तर ले अपन अपन लहरा चल जा। अपन घर जो। जा। कथी ले जेबै नुआ बस्तर लए के? बियाह करके आनै छी, अहाँ बियाह लहरा करके जाइ ले, लहरे में रहै ले। जो हमर भैया के घर जो। कथी ले? हे अहाँ बाजू नहि हमर देह में टच नहि करू, अहाँ कह दै छी से नहि भिड़े सकबै। हे कथी अहाँ अहाँ जहाँ के देह में की की करब ने से अहाँके थाहो ने लगत। हाँ ले ले तऽ नहि फेको, हमरो देह में दम छै। अहाँ बेसी बाजू नहि, उखाड़ दे। अहाँ बेसी तऽ बाजू भीड़ नहि, करै अखन तऽ देखा देब अहाँके। अहाँ बड़ बाजि रहल छी, दुनू बाप बेटी मिलल रहै छियै, भरि साल जे उड़ा लियै ने पैसा से नहि आब हम आब आब ने छोड़ब नहि नहि। उड़ाबै लए दाम पैसा बहुते उड़ा लेलियै, बुझलियै ने? तऽ अहींके बाप के पैसा से उड़ेलकै? तऽ हमर बाप के पैसा नहि उड़ाइ छै तऽ हमर घर वाला के पैसा उड़ाइ छै ने। हमर भैया के पैसा उड़ाइ छै, अहींके कमेल हाथ तोरे टा भैया। तऽ हमर भैया ने तऽ तोहर भैया। हे बेसी बाजू नहि। कथी लए बहुते बजबै, इंसान आ? सबके देख लेना छी, आब तऽ छोड़ब नहि। कथी ले या? कथी कहलियै अहाँके या? बेसी बज नहि करै बेसी छै, बजै खेतै नहि। बजबै नहि, आ? बेसी बजै छै। घर में कोनो काम नहि करै छै। अहाँ ने खुदे करू आ खुदे खाउ, हमरो बुते नहि हेतै करल। बात सुनलियै अहाँ केहन केहन बजै छलै, तब मारि दियै। तोरा आर के हे हमरा सोझा में हमरा बेटी के मारला तऽ कन पट्टा के मोल छोड़ा देबो अखनी हम। ए हाँ, तऽ अपन बेटी के कहऽ ने, खुदे करा, खुदे खाइ ले। खुदे करा, खुदे खाइ ले। तोरा आर के जे मन सने गेल छ ने छोड़ा के हम मन देखो तऽ केहन तऽ मारलकै या। चल तऽ पंचायती बैठेबै। बजबे करतै। तोरा आर के हीन करना हम नहि छोड़बो। हाँ, जा, जा। हाँ, कथी बोला करतै? ने, कथी करतै? जाओ रे, कथी बोला। करतै पंच? देखबै हमहूँ, पंच कथी करै छै हमरो बात करल पंच? हेतै ने, हमरो बात देखबै। करल हेतै। हमरो देखल छै कथी करै छै पंच। एतै ने पंच तऽ देखबै कथी करै छै। हमरो लग फैसला देबै ने, 10 साल से छै विदेश में, तऽ कथी एगो इएह टुटली मरैया में हमरो के रहबै? सब बुढ़वा रहै छै घर में, बीड़ी सिगरेट में सब कुछ उड़ा छै पैसा से। इएह सहत, इएह टुटली पानि आबै छै तऽ ओने चुबै छै, ओने चुबै छै, के इएह टुटली मरैया में रहतै? पैसा पैसा जमा उड़ा देलकै, एकोटा पैसा रहे नहि देने छै। दुनू बाप बेटी मिलके की करै छै पैसा अगर नहि करै छै, एकोटा थाहे नहि लगै छै। आ घर कैसे बनायल जहाँ पैसाके नाम के तहाँ तऽ देहमे आगि लागि जाइ छै दुनू बाप बेटीके। आ लड़ाइ देखबै ने, पंच बोलायल गेलै, देखबै कथी करै छै पंच। आब दुनू के मिल के एहि बाप बेटी के अहिने सब दिन करबै ने, अहिने दुख देबै, तब दुनू बाप बेटी तब अथी ये दुनू सुधरत। सुधरतै नहि सुधरतै, हाँ। इहे घरमे रहबै। सब दिन आइ के उ ओकरा थुरा के मर्दनमी जे रहै छै, सौंसे गाम और घूमैत रहै छै, बौआइत रहै छै, एकटा काम के करै तऽ दुखे बीमारी जोड़ै छै, बाप के जतऽ कहबै। मर्दबा से आबै छै, खेलै छै, थारियो ने धोइ छै, चलि जाइ छै। एहन ने महान। आबे तऽ आब सब दिन एहने थुरबै दुनू टा के। तब पंच गेलै ने सुधरत। बोला, देखै छी हाँ। पंच कथी करै छै, हमरो पास सब सबूत देखै छियै जवाब। पंच और कथी कहै छै।